असगरे अंगनामे काम कर कर तबाह रहै छै आ एक सबके कोनो अथिए नहि छै। हम सबके नौकर छै, भनसा कऽ कऽ दो एहन जा ठाढ़मे उठि कऽ खाइ ले। एकटा जे छै कनिया कनिया करि कऽ लाबि लेने छै, घरमे महारानी बना कऽ राखने छै। कथी ओकर घरवालीके नौकर छियै हम? करि करि कऽ देबै खाइ लए। अंजलि मारने फिरे हम ही जेना नौकर छियै, गहूम पटबियै हम, पेरेबै हम, ओकरा पिसा कऽ लऽबै हम आ दुनू प्राणी पुआ छानि छानि कऽ खेतै। पूरा खेनाइ आइ हम निकालि दै छी। ए, कतऽ गेलियै? हे, कथी भेलैया? कथी धकरै छियै? दिमाग खराब। नहि, हम अथी भात छियै नहि ढेकरै छियै हम। छोड़ा कतऽ गेलै? तऽ ककरा के शान देखबै छियै? हमरा के शान देखबै छियै? केकरा देखबियै? अहूँ खेत से चलि एलियै? के पटबै छै खेत? हे? हाँ? हमर बाबू मरि गेल है ने, ओ फेर घुमि कऽ एलैया, वएह खेत में पटबै है, बुझलियै ने? तऽ ये हमरा कते शान टीवी देखबै छियै? आँ, एकटा लाप लग जे हीरो बाबू कनिया करि कऽ तऽ कोहबरे मे हर समय रहैया। हम नौकर छी, अंगना के काम धंधा करबै? सुनू ने। आँय? कोहबर में सुतल रहै ने, जाके ओकरा झाँपि देब तऽ नहि होत? हमर माय ओतऽ से कहे बियाह करि देलक, अहाँ सब नौकरानी बनेला, अहाँ घर अंगना में खटाइ ले खाली। तऽ हम जाके कथी कहियै? जब सुतले में धैले धऽ देबै, अपने फुरफुरा के उठतै। जाउ तऽ हिम्मत यऽ तऽ जाउ तऽ दे। हम जे देले या सर के केमहर गोरा कनी पर बोल। कथी लाइव भेल? लिअ, प्रणाम गोर करऽ लागि लिअ। आशीर्वाद लियौ। कथी भेल हो? अरे, तोरा मन में कथी हो से कह हमरा, खोलि के कह यार। दुओ दिन में बियाह केला भेलै, हमरा मन में कथी रहतै? तोरा आर के ओना तऽ अरे, ए, ई ये भनसा केना? करतै। अहाँ सबके दुइये दिन भेलै, आइ 10 दिन होइ छै, दुइये दिन भेलै। अहाँ सब नाटक खेलाइ छी, नहि बुझै छी दुनू परानी की की तऽ गुल कथी खेलाइ छी भेल से? कहबै तब ने। आ भेल कथी? तोरा आँखि में रतौनी भेल? देखै छी ओ भनसा करे, हम खेत के लिए पता कर आ तू जे छै टंडेली के नहि, फेर टंडेली आ तो ओ जे ये! घर छुला चल के से टांग पसार के सुतल। ये अपना दुनू गोरा के दुनू परानी नौकर नौकरानी। हां, वएह समझे। हम नौकर समझै छियै? हाँ। कैला तू एना करै छा हो? कथी करै छियै? कथी करे? ओकरा सुतल है, ओकरा दर्द करे है राति से। दर्द करे है, 10 दिन ओकरा दर्द करे पड़लै। ओकरा जे है ने, सुन है, पेट में कीड़ा भऽ गेलै, कीड़ा। अरे, मूसा के दवा खियाउ नहीं, सबटा कीड़ा ठीक भऽ जेतै। खिया केले ने खिया देला भौजी के? तो ओकरा दर्द कहाँ करे हैं? ई बेमारिया तेमारिया उठा के लऽ एलै कतऽ कहाँ से। वही मूसा के दवाई पर जमे दर्द ठीक भऽ जेतै, नहीं है? हाँ तऽ ये जाउ ने खिया दे बेटा तऽ छी। केले ने खिया देलक भौजी के तहिए? तो ओकरा जगह जे बेमारिया नहीं है, देखियौ ओकरा पेट में दर्द कर है। देही अब देही दुख के कथी करे है? जानि कऽ कोई या बहाना बौआ, करे है? अहाँके बाबूजी के कोढ़ियाइ छी हम। सुति के उठिए तऽ एतऽ से काम करिते आबै छै तऽ खाना नहि पकड़े, अहाँके घरवाली काम तेल लए कऽ सुतल यऽ। तेल तेल लगा कऽ सुतल है। अहूँ के लवका बियाह भेल रहै तऽ केना सुतियै? नहीं नहीं, हम तो तेल लगा के देख अहाँ लेलियै, बाबू देख ले। जकाँ नहि रहियै, बुझलियै ने? ए, तोरा दुनू के पहिने ते से छलक, बियाह नहि भेल छलै तहिए से मन छलक खटपट हो। ए, घरवाली अहाँके पढ़ा देलक जे हम ओकरा डाँटै छी, ए, अहाँ हमरा कहै पढ़ा छियै। देलकै ने। आइ सब जमान दिन से चलऽ दुनू लगल के अहाँके कोन चीज जकाँ? कोन चीज आँय? जकाँ जमान चलै है। ये खाली मर्दबा कहने रहियै, ओहे दिन भीन कर दियौ, ओहे दिन। तऽ ओ दिन हमर बात नहि मानै छै। वएह दिन भीन कर दियौ, भोगू अहाँ। भीन कर दियौ, भगबै तरी तऽ कथी कहै, रहन दियौ, रहन दियौ। भगबैत कथी तो तोहर है, हमर नहीं है, मैं भगबैत रहा। तऽ ई घर तोही बना लगा, सुनू, तोही आब बना लगा। भाय के आवाज कते मोटका मोटका निकलै, सुनू ने। हाँ, तऽ घोघ वाली सिखल के तऽ होते मतलब के बात। हमरा घोघ वाले तोरा के सिखल कागा? तऽ हमरा सिखबै तऽ तोरे देखा हम घूमल फिरै छी गाँव में, कोनो कामे नहि हम काज करै छी। हम कहि देलियै, अंगना मे एहने रामलीला रहतै तऽ हम नहि रहबै कि ओकरा अलग करू, नहि तऽ हमरा अलग करू। बुझि गेलियै कि नहि? हम नहि रहब जरे, बुझि गेलियै? हम नौकर नहि छी ओकर घरवाली जे नौकर करबै हम। तऽ सुनू, सुन रे, सुन। कनी देर सुन, सब झगड़ा के दवाई हमरा नहीं, अलग बाजू। हाँ, भाजो अलग। जाओ लो। तोरा तऽ इएह मन छलबै हो। हाँ, हमर मन है जो हो, भाजो अलग लाग 500 बजा के। अखने से अहाँके घरवाली के डाँड़ या पेट दुखा लगल। डाँड़ आ पेट दुखाइ है, केना केना नहि अथी एना रे, वही दिन में हम गलती कर लिए जे कहने रहियो, वएह घर तुअर रहे ने जे बंटवारा कऽ ले, तऽ बोलू कोन काका रहिए? मंगला काका रहे। कोन काका? मंगला काका। बोलू घर बना दे तब बियाह कर दिए। घर बना दे। देखी, भला आदमी के काम है जो कही का कनिया के तू जेठ जाओ तो छह भंता कर ले। तू जेठ छह तऽ तऽ घर में खा ले या हाथ धोइ या चोर केबारी दोग में राखि ले, ओकर नौकर छै, धो थारी हमही धोबै। तऽ मौका छियै ने। खसुआ टुनकी वाला। ओकर मुँहो अथी पोछि देबै, हाथो धो देबै। ससुर अहाँके ठीक करबै ने तऽ सब अंगना के आदमी ठीक भए जेतै, बुझि गेलियै कि ना अहाँ? तू हमरे ठीक कर जेठ देबै। छह तऽ कनि जेठ जकाँ रह। हाँ। हाँ हाँ, कर छ, जहाँ जहाँ कहि दे भौजी से छै हमे हाँ हाँ। तऽ ले ने, जेठ छी हम तऽ तू टंडेली करी है आ तू अपना घरवाली के कही सुतले रहै ले। ओकरा पेट दुखाइ तब ने सुतल है हो। ओकरा कही अबै ले, खाना बनबै ले तऽ ठीक हो आ नहि तऽ भीन भऽ जो। तऽ तोरा इएह मन है भीन भऽ जाय? तऽ तोहर मन कथी हो? हमर मन रहते भीन भऽ जाय तऽ हम इएह सब बजतियै हो। जो ने तऽ जो, बता दे, जो। जो बजा के तोरा पेट दुखाए तऽ कतऽ से हम बजा के लबियै? हे अहूँ के माथा दुखाए, सुति रहू। तऽ सुति रहै तऽ खेबह कथी? से तू सोच। आ भिन भऽ जेबह तऽ सुतनी के सुतनी भिन भऽ जेतै तऽ माथा ठीक भऽ जेतै भौजी के। रे हम अपना ले सोचब, तू अपना ले सोचे। जो माथा ठीक होय खराब होय वो हम सोचबे ना। भाय के समझा लियो, हमरा बारे में कुछ नहीं बोलबे तो ठीक कर देबा अखनी हम। हाँ एक बेर नहीं बजते, हम छी अहाँ के पार्टी में तैयार, अहाँ टेंशन न लिअ, लड़े ला हम तैयार छियै। अच्छा तो तोरा तोरा इएह अथी है ने से भिन भऽ जाए। तो हम कहाँ कहै छौ भिन भऽ जाए, हम तऽ कहै छौ मिल बैठ के काम कर। तऽ कहाँ तू करऽ दै छह काम? आइ साँझ से नहि बजि सकै छह? तू भौजी के नहि कहि सकै छह हँ ये लवका कनिया धरि तोरा जे कहने छलियौ खेत अबै तू एलही कइला नहि? तू तोरा एहिमे से कहने छलियौ कि भाई हम जाइ छियौ। तऽ हम गेल छलियै खेतामे, तू मोटर तोटर खोलि कऽ छलह चलि आयल अंगनामे हौ। सर कथी कथी भरि दिन ओहे जाल हम छिचुर के रहितियै। तऽ कहाँ दूटा कियारी पटल तऽ? जाय नहि बुझि कऽ नहि पटौलियौ। तब जाय नहि बुझि। आइ जो तू एक कट्ठा पटेबही तब हम एक कट्ठा पटेबौ, तू दू कट्ठा पटेबही दू कट्ठा पटेबौ, तू नहि पटेबही हम नहि पटेबौ। बात फाइनल। बोल की करबे? एना में घर चलता है? नहीं चलतो, नहीं चलतो। सब दिन के एने रहिए जेता तोहार। तो तू ला न बजा के कहीं भनसा कर ले, आइ के आइ फैसला होतो। ए ए रुका हम बजबै छी। बजो नहीं यार। तू हट जा कनी। ले न हम चलिए जाइ छी, ले न। कैला जे भाई आब? तो कहीं हट जा ले। हैं? ले तो कनिया के पकड़ै ले, हैं? कनिया के पकड़ै ले। हल्ला कर जल्दी। हल्ला करिए। हां त हल्ला न करबी त कथि करबी त? कहीं न सुत ले आरो। नहीं नींद पूरा भेलुआ। कैला एना करै छौ भैया तू? हां रे तोरे छ जाओ, तोरे। तोरे छ। यह भाई हो ने जे तोरा छ जाओ आ दोसर जे रहितो ने त कहिया ने किसे के रहितो भऽ जाए। तू तू आब त उ चाहै छ हो। हां अरे तू हल्ला करी, हल्ला करी कही भनसा करी ले। करतै ने। नहीं त नहीं होतो खेनाइ हड़ताल हो। हां त करतै ने, हट न। ये कतऽ छी? आब त ये आब त त कथि कहै छी? बड़ जोर पेट दुखाइया। कथी ले सुतल छलियै भौजी जे बजे है? पेट दुखाइया हमरा मारिया। पेट दुखाय है? हां। तो पेट दुखाय नहीं देखे छ तू? पेट दुखाय रे ओकर पेट है कि इंडिया के गेट है? गेट है। हैं? तू इंडिया के गेट कहूं दुखेले या? तू भागो भैंसू जगह तो बात कर ना हो। एनी आओ तो ये। एनी आओ। एनी आओ ना। तो ये। हां एनी आओ ना, एनी आओ। ये राजबिराज वाली। ये कथि लाग दासी लगल ये कथि भेलै? अहाँ के माथा न दुखाइया? हमरा कर दुखियो त हमरा ओहे अथी दे दुखाइत रहत माथा। ना अहाँ के माथा दुखाइ चलू फलक टैबलेट खा के खिया दै छी। चलू झूठे के बाजू ना आयो। बजते त छियै त। हां बाजू ना यौ, एगो एंड को एंड हम माइक लगा के बजते। एंड को लाइव द। खाली रहो तो झगड़े करे कोन, हमरा पेट दर्द करे, हमरा चल फिर नहीं दवाई। बुझते ही त कहलियो त पेट दर्द करे कि ना त दवाई नहीं। हां सुतू। आइन दही दवाई। हां सुतू, हम दोनों भाई अपन फरियाबै छी। जाओ सुतू गा। हां त जाओ अहूँ सुतू गा, सुतू गा। बैठ हड़ताल। हड़ताल भेलै भौजी के तखनो से कहाँ माथा दुखाइ छला गा? आब दुखाय लगलै अखनी। दुखाय लगलै या, दुखाय लगलै या। तोहर त आदते हो। अरे सुन, हम सबटा गप के छोड़ मंगला काका के जोर बजा के लागल। ओहि दिना भीन जे होइत रहियो मंगले काका जोर केलको त घर दुआर सब बना देलियो। मंगला काका, जंगला काका, ठगला काका, जते काका हो ने सबके बजा के लागल। फटबे करबो। फटबे करबो। तोहर इएह मनसा है? पूरे के पूरे। अच्छा ठीक है। जो जल्दी बजा के लागल। जब बुझबे बुझबे में जेठे भाई एहन भऽ गेल त कथि करबै? त हमहूँ त बुझे छोटे भाई ओहन भऽ गेल। छोटे भाई ओहन भऽ गेल। ए कोढ़िया। कोढ़िया त जका करै छ। जो जल्दी। लाबै छी ने तू चुप। हां जल्दी ला। आ आइ तोरा हम अलग कहिए देबो। हां त हमहूँ भऽ जेबै, हमहूँ जो सब दिन के टर टर। हमरा से मुंह नै लगा, जो जल्दी। मुंह नै लगा, हम जाइ छी ने त। ऐ छल कहा के बैठल बैठल खाए त बेसी फुराइए। हमरा फुराइ है कि तोरा फुराइ? हम लबै छी ने बजा के। हमरा त फुराइबे करतौ। हम तोरा जगह बैठ के खाइ छियै। बैठ के खाइ छियै, हम लबै छी ने त आब केला बजै छा? नै त मुंह में टेप लगा लै छी। शुद्ध का थुथुर है। चल काका, हमरा सब दिन के झंझट से तू अथी कर दे। सब दिन हमरा टर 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 टर। ओए बेर एकरा कह के आयल ये से दुनू भाई बढ़िया से रहे, अथी करे। झगड़ा नहीं ठीक होइ छै की? त समझाबऽ कनी। फायदा नहीं। वही दुआरे त ओइ बेर मंगला काका गेल रहे त समझा बुझा केलकै, फेनो भैया। अच्छा अब चिनो जाके जे होय सब होइ छै सब पूरा कथि करब? झगड़ा नहीं करू। भैया, ओ भैया। हां की बात है? ये ले कौन सब आवन? के सब है? ये सब है आवन कोई है गेट सब है काका। हां गोर लगे काका। हां गोर लगे। केना केना समाचार है? बड़ बढ़िया है काका। ठीक है। हां कैला के सब ना करे छै 10 दिन नहीं भेले बियाह करे लाके हैं हौ काका। ये भीड़ भिराज भीड़ भिराज सुन। दो चार महीना रही ना कन्या बुझा की कहैत होती कन्या कहा ना वएह कनिया की कहते तू जहे जा कहने रह हम सह सह के लिए। अब एकटा बात बताब, हम दुनू प्राणी भूत जकाँ काम करै छी आ ई दुनू प्राणी जे है ने एगो रहे घर में सुतल एगो रहे गाँव में टंडेली मारी, तो एना में घर चलते? ना है ना, अहाँ जेठ छी ना, हाँ। जेठ छी, जेठ के बेसी काम करे पड़े। हाँ। उ जवान जना आदमी ना शादी के रहे कनी सुते रहे तो कुछ भ सके। ई बुझते नहीं जेठ है त ई अहाँ के बुझा पड़ते नहीं त जेठ है त तकरा दू पसेरी बेसी के मिलते खाए ला कि नहीं? खाना तो बराबर मिलते, खाना केना बराबर मिलते? बेसी काम कामो बराबर के करते। केना करते बराबर? भाई नया भया कन्या है कनी कुछो नहीं, पुरान कनी हुआ दहन काका है। ये ले सोजा भीड़ भजा में जा। मंगला काका उसका का सुना एकरा और के सब दिन एनाहिते रहे बुझला। आ कन्या बोरी आइ कनी दर्द करऽ लगले त सुति रहले त कोन बेसी बात भेलै? कोनो बात नहीं। दर्द आके नया बियाह भेलै त दर्द नहीं करता है। ई और अपन त एक दिन दू दिन सह ने सब दिन कि जहिया से बियाह करते हैं तो दर्द दर्द करे है सब दिन पेटे से दर्द रखे आले के सो पूछा ना यार मुँहे पर पूछा। तोरा बुझल नहीं है एकरा तोरा इहो बात है कहीं तोरे कन्या कहीं झगड़ा मुँह तक दे जे भीड़ होय के सो बात भ सके। नहीं काका तेहन गप नहीं, हमर कन्या जे है दूध के ढोल जिलेबी जका सोजे केकरो से नहीं झगड़ा करे है। केकरो से नहीं, हमरा ई बात विश्वास नहीं। दुनिया में जे छै लोग भीड़ करे है। सुना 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 एकरा कछु नहीं एकरा कन्या के हम बुझे छी केना बुझे को दे कि ना तोरे से घोराठ मार दे हम बुझे छी ना त रात जे मारे उ बदकर खानदान के है बोला हेबे बदकर खानदान खानदान बदकर नहीं होय है त बजे उ निमने गप लेकिन तोरा खराब लगत त आ तोर खानदान चुप्पा खानदान है हम सब कने छी बुझे नहीं काका आयल रहे वही खानदान के होय कि ने के ई अरे एकरा चुप्पा बोले एकरा बदकर भगला तो तो ही बेसी अथी करता शांत भीन हो शांत भग भीन बजा हां त कदा न फाइन the fine the होइ छै। का फाट दा काका फाट दा हे दे दे फाटि दे फाट दा फाटि दे। अगाडि आब काका कथि कथि से कह एकरा कथि सब सब देख कथि है हां तू कहने रह घर बना देलक रहले। हां घर त तीनटा घर त हमर रहे एगो घर एकर भेले से केना हेतै? केना केना नहीं होते? हाथ में कितना घर बनौने रहियो उससे मतलब नहीं, बराबर लेकिन बराबर होना चाहिए। देख काका के कहना मीर हे काका रहे के और फैसला के नहीं भीन के भेली त तीनटा घर तैयार रहे त कहलिए एगो एकर एगो हमर एगो हमरा घर वाली के बोला उ भाग गेलै फैसला। अब ओइ में काका कहलकै एकरा ले एगो और बना दे, हम एगो बना देलिए। एकर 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 घर एकरा घर वाले एकरा घर एकरा चाही कि तो ओकरो घर वाले लेकर घर बनाबी केना होइ छै? जनी आले होइ छै घर हमहूँ इएह कहै छी। भाय माते घर होइ छै। अच्छा काका तीन गो घर है कि ने? पहिने छलै फूस के, आब भैया सब कोई बुझल न मिले के अपन कोठा के मिल के नहीं मिल के नहीं निकम्मा है निकम्मा है जे मिल के बोलो के हम असगर है अखनी जर में छियै त नहीं हेतै हमरा मतलब हेतै किया नहीं हेतै घर हेतै हेतै किया नहीं? ना त एगो घर हम बेसी लेबै जेठाउस में नहीं हेतौ ना जेठाउस हम लेबै। हम जे नहीं कमाइ हम कमाइत रहितियै भैया नहीं कमाइत रहितै त हम नहीं बनैतियै। किया नहीं? तैया हम नहीं कमाइत छलियै भैया कमाइत नहीं बोला त कमाइते तब ना कमेले कैला नहीं धुन पकड़ने रहते हमें। अरे धिया पुता छलै कुमार छलै घूमे फिरे छलै केनाते पढ़े लिखे छलै त कथी के कमाओ? त तीनटा घर है त आब त भाई छै दू भाई त तीनटा घर में केना हेतै? त हमर सिद्धांत अपन भैया के जे होय हमर सिद्धांत कि एकटा के घर फाटि दह आ रहि गेलै एगो घर त एगो में आधा कऽ दह हमहूँ एहिमे भनसा करब आ ओहो आधा में अपन भनसा एकटा घर जब बना देलकै त चारिटा घर में दू दू दूटा घर लऽ खेला खत्म करे ना। सेहो नहीं पता है घर क्या को है भीन होइला तरतरायल है। एकटा का घर बने त चारिटा घर भेलै कि नहि? तीनटा पहिले छलै त लभका गोसाई के घर है त ओहिमे दुनू भाई पूजा करब इहो भऽ सकै है। त दुनू भाई करबै त पहिले हम करबै जेठ छियै। त तू ही करब जेठ कोन ओकर घर वाले ओहिमे जाके भनसा कर ओकरा दर्द करत रही नहि भनसा करे त कथी गोसाई घर में भनसा पांचो के लबरा बना देतै ई सब। अरे से नहीं त पांच के ना के मतलब गांव समाज ओकर बात मानऽ पड़े। हां त माने नहीं छियै। नहीं मानबै त बढ़िया बात नहीं हेतै, मानऽ पड़तै गांव समाज। हां त केना केना कहलक या एगो है ओइ बेर कथी कहने रहियो? हां त ओइ बेर त कहने रहतै एगो घर बना देले घर है एकटा बना दी बियाह भइते आ तकर बाद में एकरा ओकर बाद श्राद्ध होतै। हां बियाह एने बात में जे है भाई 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 साहब कथी चाहत त बियाह त भेल त बियाह बियाह तो ओता के तू कथी घर खराब है सब छो नहीं तीनटा घर ह ना। हां चारि गो चारि गो गोसाई घर है एगो किचन। हां ठीक है गोसाई वाला तो अलगे रह गेलै एगो तोहर भेल उ हमर एगो एकर भेलै आ एगो घर जे भनसा वाला ओइ में बीच में काट लगा के आधा में तू भनसा करे हम भनसा करते आ एना नहीं होतै का भ गेलै आ घर के बीचे बीचे काट देबै आधा आधा नहीं होतै बढ़िया बात लोग हंसते गांव समाज में हंसते नहीं ठीक है बात कहे काका कहे से ठीक आ कहे दोसर कोना लेगा कन्या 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 है तऽ पैदा कर तऽ ओकर दुनू के अथी समझा दै छियै आइ के बाद में तो सब नहीं जा बात करे है पहिने भैया के पहिने भैया के पूछा ना ठीक भेलै सुन काका एकटा काम करो हम अपना घर वाला से हम पूछ लै छियै उ जे कहतै से होतै घरवाली से हां पूछ लै छियै घरवाला छै कहियो घरवाली से पूछे है पूछबै ना पूछा दब सब ऊपर लगला, सब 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 जे रहे एकर कनिए ये तो बहुत जहर में है और नहीं पूछा हम बता दै छियै बुझि गेलियै। दुनू गोरा अपना हमर जहर है एकर से लुत्ती है लुत्ती ये तो नया है ना हां नया है हम हम बुझै छियै अंगना में रहै छियै हम तऽ हम बुझबै ने छियै बुझला ओकरा सामने में सब चीज कह दह बजा बजा वो है, वो है। देखै छियै कहै छियै भौजी ए भौजी आ कहीं रास्ते में सिखा देतै हमहूँ जेबै रास्ते में सिखा है नहीं सिखा देतै घर फोरन दास है घर फोरन दास नहीं नहीं वो हमारा ठीक भी है ये तो हिसाब से बज रहा है ठीक है ओ बोलिए मीठे बात बाकी एकरा कनिया के बोलिए हत बाप रे तक तीत लगे तक तीत लगे हर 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 पाँच रात चंडाल है चंडाल है बेसी तो वो फायर को वो तो वो करा वो भूत करते आ कत्तो से नहीं कत्तो से उठा कर ले ले बाप रे थाए न लगे हो ओ जो बात नहीं केला कहबो नहीं केला कहनो ओकरा भोज बात देता ले हां आप कह ना कथी कहे हमरा आउ या आउ आबियो मना करे की बात है गोर लागि छै बाबू नहीं कह रहा हूँ नहीं कह रहा हूँ क्या कर होई बे होई बे से तक अस्थिर रहो सिखलिए या तो ने कहले हई बड़ बढ़िया खाली बजकर खानदान के खाली बेसी बाज नहीं बाजब बेसी तू पूछो पूछो कथी कहे की बात है की के कैला एना करे भौजी हम कह दै छियै काका सुन अपना तीनटा घर छलै तऽ एगो फाट बनौलकै भैया तऽ चारि गो भेलै ने हाँ। ताहिमे से एगो गोसाई घर यऽ हाँ। आ एगो भनसा करऽ वाला घर यऽ हां आ दूटा सुतऽ वाला यऽ हां तऽ हम भैया के कहलियै यऽ कि चारिटा घर में से एकटा भनसा घर एकटा गोसाई के घर भेल तऽ एगो अथी दूटा सुतऽ वाला घर है तऽ एगो अहाँ राखि लिअ एगो हम राखि लै छी रहि गेलै भनसा वाला घर तऽ ओहिमे से आधा में टाट लगा देबै चाहे घेर लिअ अहाँ अपन कुछो आधा में हम भनसा करब आधा में अहाँ करब रहि गेलै गोसाई वाला घर तऽ दुनू कोइ ओहिमे पूजा करब बढ़िया बात है। बाप रे बाप एकरा सबके तऽ देखै छी एकरा बढ़िया बात है बुझाइ के तऽ अपने से अपने तो सब एना ना बात कर तऽ अहाँ छै तो कथी कहै छियै से तो अपना घर वाली मंजूर है अहाँ के नहीं हम तीनटा घर लेबै तीनटा लेबै हां तीनटा लेबै आब से नहीं होइ छै पाँच हमर घर वाला बने न छै ना हाँ। बने न छै जहर बतैयो आ लेबर मिस्त्री के खाना ई बनबै तऽ कमिया के नहीं देना कोनो उ जे लोल पर दिव्या भाई वाली नहीं बना देने है छोट भाई कतो नहीं कमाए पहिले जेठे भाई कमाइ छै आँय, अच्छा अच्छा हाँ। ई कहो बात होना जे माने कि सोना जे पंच आयल छै तऽ अपन ठीक से पहिले बुझि सुनि हां तऽ ठीके छै एना करो तऽ एकटा घर सुतै वाला हमरा दऽ दो हाँ। एकटा गोसा घर हमरा दऽ दो किचन एकटा सुतै वाला रूम दऽ दो हां भ गेलै तब ओ आब ओ फेर भनसा कथी में हेतै? नहीं आ पूजा जे है पूजा केना करतै ओ अपन बना लेतौ गोसा घर नहीं से नहीं हेतै नहीं से नहीं हेतै हेतै अच्छा हाँ तऽ सुन अच्छा सुनो सुनो काका नहीं हमरा सेहो मंजूर है छोड़ा भऽ गेलै? ई कहलकै ने हमर घर वाला बनौने है अच्छा ठीक है एकरे और के खुशी हमरा ओहो मंजूर है अच्छा, ठीक। किचन वाला में हम कथी करबै हम अपन रहि जायब के तो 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 अपना घर वाली से पूछ छोट भाई कते बात बुझै छै हाँ। लेकिन अहाँ जेठ होके दुनू गोरा दुनू पाई नहि बुझै छियै कते भाई अहाँ अन्याय करै छियै अन्याय हम करै छी कि अन्याय ई कर है हैं अब तक के पसीना हमरा तब बाटे गिरे ई जे हम मुड़ी पकड़ ढोली ई जे रोटी बेलत बेलत तबाह रहे आ ई कथी केने है जेठ तऽ हम पढ़ै ने। लिखै उ पढ़ै लिखै रे आ तो सब दाइ वएह केला तऽ कने तो नहीं, हमर पढ़ल है कि गढ़ल है ई? एकटा बात हम कहि देलियै पंच भगवान सबके हमर बाप हमरा बियाह में गाड़ी देना छै हम गाड़ी तऽ नहिए देबै मोटरसाइकिल हम ककरो हिस्सा नहि देबै हम नहीं लेबै हम नहीं लेबै हमरा ओहो मंजूर हम नहीं लेबै ओ हाटो बाजार करऽ लगलै तब हम कैले कैले जाओ अपना ससुर से लोग नहीं काका हम नहीं लेबै ससुर देने हमरा दुनू पड़ा केकरा दे देने हम तऽ नहि देब हमर माय बाप देने छै तब हम नहि लो हम पैक ले जेतै संतोष नहि करै छै हम नहि लेबै। ज्ञानो एहन है हाँ। एगो संतोष छोटो नहि करै हाँ। छै कते विचार है आदमी बेचरमान है तऽ विचार पढ़ल लिखल है पढ़ल लिखल है तऽ पढ़ल लिखल बेचरमान है हां तऽ हम दुनू परारी अनपढ़े गवार रहबै से ठीक छै हां तऽ हम नहीं लेबै काका हम नहीं लेबै हमरा सब आब चीज नहि लेतै तऽ छोड़ि देलू कोनो बात छै समझा बुझा के रखे फेर से नहीं पूछा ना पहिने मंजूर है जते कहलकै मंजूर तते। है। हां मंजूरे छै आ पंच भगवान से फैसला कऽ देलकै तऽ मंजूर मानै पड़तै ने मंजूर है नहीं करऽ पड़तै हम छी तैयारी तियो चलू मंजूर है मंजूर है हां ए तोरा लगा मौका छी रे मर्द छियै जे कहै से करे ककरो कहै छै जे घर बार कैसे बात कर देखियो कहीं कहै छियै हम तोरा कहने छलियै काका ई झंझटिया लगे है अरे जे जेनाहिते मूर्ख है के जेनाहिते कहे तेनाहिते अथी कर ई बेचारा यहाँ जे बढ़िया से बात मान गेलै लेकिन उ नहि बात माने है कथी करबा अपन जेनाहिते हंसी खुशी से जा दुख सुख ठीक है हमहूँ सब जाइ छियै हां हमहूँ सब जाइ छियै अपन जा कहते अपन करबै की करबै चल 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 चल।